नमस्कार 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 मित्र सब, आदित्य आर्ट्स क्लास में अहाँ सबके स्वागत कर रहल छी। आइ हम अहाँ सबके लिए क्लास 12वीं मैथिली के टॉप 150 मोस्ट वीवीआई ऑब्जेक्टिव क्वेश्चन लऽ कऽ अयलहुँ हन। एहिसँ बाहर कतहु नहि, बस याद राखू अंतिम प्रहार छी, अंतिम प्रहार, एहिसँ बाहर कतहु नहि, बस ई अंतिम छी वीडियो, ठीक छै। यानी एग्जामसँ पहिलेके ई अंतिम वीडियो अछि। अहाँ सब फटाफट जुड़ू आओर बढ़िआँसँ सेशनके करू आओर देखै छी अहाँ सबके 150 मे कते अहाँ सब सही बताबै छी, ठीक छै। फटाफट जुड़ि जाउ एहि प्राइम सेशनमे, फटाफट सब जुड़ू आओर देखै छी अहाँ सब कते जवाब दै छी बढ़िआँसँ, ठीक ने। आइ 150 ऑब्जेक्टिव क्वेश्चन करा रहल छी, मोस्ट भी आई सब सेलेक्टेड क्वेश्चन सब छै। अहाँके एग्जाममे एहिमे सँ कमसँ कम 50 प्लस क्वेश्चन जरूर देखबाके भेटत। एहिके लेल एहि वीडियोके शुरूसँ अन्त तक जरूर वॉच करब। आ जे एखन तक जुड़लहुँ हँ नहि, हुनका अहाँ सब लिंक दियौ, भेजियौ लिंक, जे सब कोइ जुड़ि जेथिन। चलू शुरू करल सेशनके। पहिल क्वेश्चन अछि कारी अक्षर, कारी अक्षर त आ एहिके बीचमे जे छै ने अहाँके भरबाक अछि। तऽ एहिमे छै भिन्ने बथान, महिष बराबर, महिष बराबर, सी मे छै धुरखुर नोचै आ डी मे छै पडरू चुकरै। तऽ कारी अक्षर की होइ छै? महिष बराबर, बी द राइट आंसर। चलू क्वेश्चन नंबर 3 के ओर छै। क्वेश्चन नंबर 3 अछि अहाँके गुड़क मारी, गुड़क मारी अतिरिक्त स्थानमे की हेतै? पैघ बात, ए मे छै पैघ बात, बी मे छै तऽ छान लगले लेखनी, धोखरे जाने चिन्नी जाय। तऽ की हेतै अहाँके 2 के? तऽ डी भऽ जेतै, ठीक छै। क्वेश्चन नंबर 3 के ओर चलू। जी जान, जी जानसँ मुहावराके अर्थ की होइ छै? जी जानसँ मुहावराके अर्थ की होइ छै? तमसायब, बदनामी, विश्राम करब। फटाफट जोड़ियौ, फटाफट बताओ, आंसर दियौ। एक आंसर की हैत? यानी कि जी जानसँ मुहावराके अर्थ की हेतै? तमसायब, बदनामी, विश्राम करब, सम्पूर्ण क्रांत, सम्पूर्ण ताकीसँ। तऽ की बजतै? जी जान यानी कि सम्पूर्ण ताकीसँ, यानी कि डी भऽ जेतै उत्तर, ठीक छै। चलू क्वेश्चन 5 की ओर चलू, 4 के ने। अच्छा, अरे चौथा कतऽ गेलै? हैया चौथा। 49 बरसात बहकब के अर्थ की होइ छै? ध्यान देबै, 49 बरसात बहकब के अर्थ की होइ छै? ऑप्शन देखियौ, एहिमे भीख मांगब, नींद लागब, कठिन परिश्रम करब, डी में चौतरफा विपत्ति। की भऽ जेतै अहाँके 4 के आंसर? तऽ कठिन परिश्रम करब, यानी कि सीधा राइट आंसर। क्वेश्चन चलतू, क्वेश्चन चलू 5 के ओर। मुनीन्द्र के संधि विच्छेद होइत अछि। मुनीन्द्र के संधि विच्छेद की हेतै? ई भऽ जेतै अहाँके मुनि प्लस इंद्र। चलू क्वेश्चन नंबर 6 अछि, परमार्थ के संधि विच्छेद होइत अछि। परमार्थ के संधि विच्छेद परम जोर अर्थ, यानी कि सीधा राइट आंसर। क्वेश्चन नंबर 7 अछि, विद्या प्लस अर्थी के संधि होइत अछि। केकर छै? विद्या प्लस अर्थी सबके आबै छै, यानी कि विद्यार्थी के विद्या प्लस अर्थी, यानी कि 7 के B the right answer. Question number 8 अछि, देवालय के संधि विच्छेद होइ छै। की हेतै? बहुत आसान छै। देवालय के संधि विच्छेद की हेतै? दे प्लस आलय, दे प्लस आलय की हेतै? यानी कि सीधा बी मारू, दे प्लस आलय, ठीक छै। क्वेश्चन नंबर 9 अछि, जे समय बीति गेल अछि ओकरा की कहि सकै छियै? जे समय बीत गेल ओकरा की कहबै अहाँ? तऽ बितलाहा कालके, यानी कि बीतल समयके भूतकाल कहि सकै छी कि भूतकाल। क्वेश्चन नंबर 10 अछि, आइ ओ गाम गेलामे सर्वनाम अछि। आइ ओ गाम गेलामे सर्वनाम अछि पुरुषवाचक, निज निजवाचक, सम्बन्धवाचक, प्रश्नवाचक। तऽ 10 के भऽ जेतै अहाँके आइ ओ गाम गेला, यानी पुरुषवाचक भऽ जायत, यानी कि 10 के ए द राइट आंसर। चलू क्वेश्चन 11 अछि, धनुष टंकार के संधि विच्छेद होइ छै। धनुष टंकार के संधि विच्छेद की हेतै? धनु प्लस टंकार, धन प्लस शंकर, धनु प्लस टंकार, भऽ जेतै अहाँके सी, धनु प्लस टंकार। क्वेश्चन 12 अछि, क्वेश्चन 12 ध्यान देबै, उत्तिष्ठ के संधि विच्छेद होइ छै तऽ उच्च प्लस इष्ट, यानी कि 12 के A the right answer. Question number 13 अछि, कृष्ण प्लस न के संधि होइत अछि। केकर संधि छै कृष्ण प्लस न? तऽ यानी कृष्ण के की हेतै? 13 के बी द राइट आंसर। चलू क्वेश्चन नंबर 13 पर। ई वीडियो लगभग अहाँके ओना काल्हि आंसर की अहाँ सबके मैथिलीके हम प्रोवाइड करा देब समयसँ, तऽ अहाँ सब जुड़ल रहब। 6 बजे तक अहाँ सबके शाममे काल्हि मैथिलीके आंसर की आबि जायत। ओहिसँ पहिले भऽ सकैए कहूँ आइ शामके ई अन्तिम वीडियो छी, ठीक छै। बढ़िआँसँ अहाँ सब तैयारी करू, बेस्ट ऑफ लक सबके, बढ़िआँसँ एग्जाम जाय। ताहिके बाद अगला दिन अहाँके लाइव सेशन लाइव आबि रहल छी, लाइव जुड़ू सब, आओर अहाँ सबके एग्जाम केहन गेल जरूर हमरा बतायब, ठीक छै। क्वेश्चन नंबर 14 अछि, नीरस के संधि विच्छेद होइत अछि। निह प्लस रस, नी प्लस रस, नीर प्लस स, नीर प्लस स, की होतै? निह प्लस रस यानी कि नीरस। 14 के हो जेतै अहाँके A the right answer. Question number चलू 15 की ओर। मैथिली भाषा मूल लिपि अछि। मैथिली भाषा के मूल लिपि कोन छियै? देवनागरी, रोमन, तिरहुता, पाली। तऽ मैथिली भाषा के मूल लिपि छै अहाँके तिरहुता यानी कि तिरहुतिया। की हेतै? तिरहुतिया यानी कि 15 के सी। 16 नंबर क्वेश्चन, कतऽ गेली रे बच्चा क्वेश्चन। विशेषणक कतेक भेद अछि? विशेषणक कतेक भेद अछि? 2 3 4 5। तऽ विशेषणक अहाँके 4 गो छै। कए गो? 4 गो। क्वेश्चन 17 अछि, बर्बर के विपरार्थक शब्द होइ छै। कथी के? बर्बर। बर्बर के विपरार्थक की होइ छै? सब कोइ जानै छी, बता सकै छी अहाँ? बताउ तऽ बर्बर के विपरार्थक की होइ छै? निडर, क्रूर, असभ्य, सभ्य। की हेतै? बर्बर के मतलब की होतै अहाँके? डी यानी कि शब्द भऽ जेतै। चलू क्वेश्चन नंबर 18 की ओर। 18 देखियौ की छै क्वेश्चन, की कहै छै क्वेश्चन, सेहो से ध्यान देबै देबै की छै बराबर। चलो क्वेश्चन 18 छै ने, ह्रस्व के विलोम यानी कि ह्रस्व के विलोम शब्द की हेतै? ह्रस्व के विलोम की हेतै से अहाँ सबके बतबै के अछि। प्राचीन, ह्रास, दीर्घ, सूक्ष्म। तऽ की भऽ जेतै अहाँके? सी। बताइयो 18 के सी द राइट। चलू क्वेश्चन 19, सरियाती के अर्थ होइत अछि। सरियाती के अर्थ की होइ छै? वर पक्षक लोग, कन्या पक्षक लोग, कृष्ण पक्षक लोग, शुक्ल पक्षक लोग। सरियात जानै छी ने? सरियतिया सब कहै छै, सरियतिया सब चीज, चल पानि लऽ के जा, चल नाश्ता लऽ के जा, चल ई कर, चल ओ कर। मतलब कि कन्या पक्षक लोकके की कहल जाइ छै? सरियाती। आ वर पक्षक लोक की कहल जाइ छै? बरिया। वर पक्षक लोकके बरियाती, ठीक छै। तऽ सरियाती की कहबै? तऽ अहाँके कन्या पक्षक लोक। नेक्स्ट की बजतै अहाँके? बी। चलू 20 क्वेश्चन, रुधिर के शब्दार्थ होइत अछि। रक्त, शोणित, खून, उपयुक्त सभी। तऽ रुधिर के शब्दार्थ की हेतै? रुधिर के शब्दार्थ रक्त हेतै कि शोणित हेतै, खून हेतै, उपयुक्त सब? तऽ की होतै अहाँके? सब भऽ जेतै। चलू क्वेश्चन नंबर 21 की ओर। दुनिया के पर्यायवाची शब्द अछि। दुनिया, दुनिया के परिभाषा जानै छै, यानी कि पूरा वर्ल्ड, विश्व के बात भऽ रहल छै। तऽ दुनिया के परिभाषा की भऽ जेतै अहाँके? संसार भऽ जेतै। चलू सबके जवाब बहुत बढ़िया। चलू क्वेश्चन नंबर 22, सरीसृप के परिभाषी शब्द अछि। साँप, उरग, विषधर, उपयुक्त सभी। की भऽ जेतै बताइए तऽ, कमेंट करू फटाफट। 22 के उत्तर की हेतै? फटाफट बताउ। तऽ 22 के उत्तर हेतै अहाँके सभ्य, सभी भऽ जेतै ने। क्वेश्चन नंबर 23 अछि, विपत्र के विपरार्थक शब्द होइत अछि। विपत्र के अक्षम, संपन्न, विरत, पत्र। तऽ विपत्र के विपरार्थक शब्द की हेतै? तऽ संपत्र हेतै। चलू क्वेश्चन नंबर 24 के ओर। कल्पित के विलोम शब्द होइत अछि। कल्पित के यथार्थ, योग्य, पूर्ण रचना। की हेतै कल्पित के? बताइयो तऽ यथार्थ। चलू क्वेश्चन 25 अछि, परिमित के शब्दार्थ होइत अछि। परिमित के, परिमित के शब्दार्थ की होइ छै? परिमित के अपरिमित, सपरिमित, अपरिमित, सब परिमित। की हेतै? तऽ ए भऽ जेतै ने फटाफट। 25 के ए द राइट आंसर। चलू क्वेश्चन नंबर 26 अछि, शोषक के शोषक, शोषक के विलोम शब्द की हेतै? बताइयो। शोषक के विलोम शब्द की बताओ? शोषक के विलोम भक्षक, रक्षक, तोषक, पोषक। तऽ की भऽ जेतै अहाँके? शोषक के पोषक भऽ जेतै। D the right answer. Question number 27 पर चलू। 27 नंबर क्वेश्चन अछि सल सलज के विपरार्थक शब्द होइत अछि। सलज के विपरार्थक शब्द होइत अछि तऽ की हेतै बताउ? 27 के उत्तर की भऽ जेतै बच्चा सब, बच्चा पाती? तऽ निर्लज, डी द राइट आंसर। चलू क्वेश्चन नंबर 28, वृद्धि के विलोम शब्द होइत अछि। वृद्धि के विलोम शब्द की हेतै? अनावृष्टि, ह्रास, विस्मरण, संस्मरण। की हेतै बताइए तऽ? वृद्धि के भऽ जेतै ह्रास, B the right answer. Question 29 अछि, अंश शब्दक समानार्थक शब्द अछि। अंश शब्द के समानार्थक की हेतै? भाग, अंश, कान्हा, उपयुक्त में कोनो नहि। तऽ अंश के की हेतै? भाग, यानी कि ए द राइट आंसर। 30 नंबर क्वेश्चन अछि, अवधि शब्दक अर्थ अछि। अवधि के अर्थ की होइ छै? काल, समय, अब, अवधक भाषा, उपयुक्त शब्द। तऽ की भऽ जेतै अहाँके? डी, उपयुक्त सब भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 31 पर चलू। अशक्त के, अशक्त के समानार्थक शब्द होइत अछि की? समोसा छौ नहीं ना ना एगो। अशक्त के, अशक्त शब्द के समानार्थक शब्द की छै? विरक्त, अशक्त, शक्तिहीन। तऽ की भऽ जेतै अहाँके? अशक्त के शक्तिहीन समानार्थक नहि कहै छै, तऽ शक्तिहीन यानी कि सीधा राइट आंसर। क्वेश्चन 32, इतर के शब्दार्थ होइत अछि। इत्र, सुगंध, सेंट, दोसर। की हेतै बताइयो? इतर के शब्दार्थ की हेतै? तऽ शब्दार्थ पूछै छै ने इतर के, तऽ भऽ जेतै दोसर हेतै, 100% याद रखम। तऽ 32 की भऽ अहाँके डी, शब्दार्थ पूछि रहल छै, ठीक छै। 33 नंबर क्वेश्चन, कचरब के अर्थ अछि। कचरब के अर्थ की होइ छै? खूब खायब, कौआक बाजब, कुचेष्टा करब, कुचरब। की हेतै? ए भऽ जेतै, यानी कि खूब खायब। क्वेश्चन नंबर 34 अछि, कुंजर के शब्दार्थ अछि। कुंजर के शब्दार्थ की हेतै? हाथी, कंजूस, कलयुग, मक्खी चूस। की यौ की हेतै बताउ? कुंजर के शब्दार्थ तऽ हाथी भऽ जेतै। की हेतै? हाथी। क्वेश्चन 35 अछि, बागेश्वरी के परिवार शब्द अछि। बागेश्वरी के सरस्वती, वक्ष, दिवाकर, केसरी नंदन। की हेतै बताइए तो? बागेश्वरी के परिवार शब्द की हेतै? सरस्वती। की हेतै? सरस्वती, यानी कि ए द राइट आंसर। क्वेश्चन 36 पर चलू। परिणय के शब्दार्थ, परिणय के शब्दार्थ में परिवाची शब्द अछि। तऽ देखैत हेबै कार्ड सबमे अहाँ सब लिखल रहत सीता परिणय संतोष, सीता परिणय राम ने, आ संतोष गलती भऽ गेलै, यानी कि सीता परिणय कथी राम लिखल छै ने। परिणयके शब्दार्थ हेतै तऽ सीता परिणय, तऽ मतलब परिणय बीचमे लिखल छै, विवाह की होइ छै? परिणय कहल जाइ छै। कथी? परिणय, बुझलहुँ? याद रखम। तऽ परिणयके शब्दार्थ की हेतै? तऽ अहाँके विवाह भऽ जेतै, बी मारम, 36के बी। भागि गेलै, देखी एते मतलब कि एते फास्ट कतऽ गेलै रे बच्चा या। चल क्वेश्चन नंबर 36 के ओर। क्वेश्चन नंबर 36 अछि निर्वाण के, सॉरी 37 छै ने यौ। निर्वाण के परिभाषित शब्द अछि इंदिरा, गिरा, मोक्ष, मृगराज। तब की भऽ जेतै अहाँके? मोक्ष। बस अहाँ सबसँ रिक्वेस्ट बार बार अछि जे फटाफट अहाँ सब चैनल सब्सक्राइब करू। हमर बस एके गो टारगेट रहै जे कमसँ कम आइके यानी कि 8 तारीख तक अहाँके एग्जाम दिन तक चैनल पर 8 के सब्सक्राइब भऽ जाय, यानी कि 8 के होइके बस हमर इएह एगो सपना अछि जे जल्दसँ जल्द भऽ जाय, ताहिके बाद 10 के, मगर 8 के अहाँ सब फटाफट पूरा दियौ, सब्सक्राइब करियौ जाहिसँ 8 के भऽ जाय, बस किछु नहि चाही। बस क्वेश्चन नंबर चलू 38 पर। अवंती के परिवार शब्द अछि अवनीश, यति, मानुष, अपकर्ष। की होतै? डी भऽ जेतै ने। क्वेश्चन 39 अछि, प्रवीण के परिवार शब्द अछि चतुर, हाटक, धनागम, नाद। तऽ 39 के बजते अहाँके चतुर। क्वेश्चन नंबर 40 अछि, की हेतै बताइए 40 के? दिल के परिवाची, सबके पास दिल यऽ, कुछ करियो नहि करियो कमेंट में सबके देखै छियै ने, सब की सब मतलब कमेंट करैत रहै छियै ने, इएह सबसँ जुड़ल बात सब। ई ई जे अहाँ सब जे छै जे लाइव सेशनमे देखै छी जे फोटो देखलक, फोटो देख कऽ अहाँ सोचै छियै कि जे हम जे मन से बोलैत रहै छी, गलत बात यऽ ने। सब बच्चा सब पढ़ै लिखै वला सब जुड़ल रहै छै, अहाँ सब फालतू कमेंट करैत रहै छी। नहि नहि, पढ़ाइ लिखाइसँ जुड़ल कमेंट करू, कोइ क्वेश्चन से पूछू मुदा ठीक छै। तऽ दिलके परिभाषा की हेतै? बढ़िआँसँ अहाँ सब दिलमे जोगा कऽ राखि लिअ क्वेश्चनके। दिलके परिभाषी, तऽ दिलके की हेतै? हृदय हेतै हृदयसँ लगा लेब कतऽसँ हृदयसँ लगा लेब लगा ली हृदयसँ चलू क्वेश्चन नंबर 41 ज्योतिश्वरक कृति अछि बताउ वर्णरत्नाकर ध्रुव समागम की हेतै बता दियौ ये देखियौ ज्योतिश्वरक छै ने सब हिनकर ये कृति छियै के लऽ के D the right answer question 42 कलरव के शब्दार्थ होइत अछि लाल कमल चानी मधुर शब्द की बजतै अहाँके मधुर शब्द क्वेश्चन 43 अछि नदी के समृद्ध विशेषता अछि नदीके समृद्ध विशेषता अछि शरद ऋतुक वर्षा ऋतु ग्रीष्म ऋतु वसंत ऋतु तऽ 43 उत्तर की भऽ जेतै तऽ 43 के आंसर भऽ जेतै अहाँके वर्षा ऋतु कोन ऋतु वर्षा चलू क्वेश्चन नंबर 44 आदित्यक प्रचंडता धूलिक समूह झंझालनिक वेग पाँति अछि तऽ जे छै ने पाँति अहाँके ग्रीष्म वर्णाके पाँति छै कतऽके ग्रीष्म वर्णाके चलू क्वेश्चन नंबर 45 अछि परमेश्वर झा के जन्म स्थान अछि केनाके परमेश्वर झा के जन्म स्थान अछि एहिसँ पहिले 30 पर कोनो डाउट आर नहि रहै 30 पर कनि क्वेश्चन हम देख लै छियै 30 के छै ने अहाँके डी नहि है ठीक छै यानी अवधि शब्दके अर्थ जे होइ छै ने अवधके भाषा हेतै 30 के अहाँके सी भऽ जायत ठीक छै की हेतै सी भऽ जायत चलू थोड़ा हम ध्यान आयल मतलब क्वेश्चन कुछ कतहु मिस्टेक भेलै रहए तऽ की भऽ जेतै अहाँके अवधिके यानी कि अवधके भाषा सी भऽ जेतै चलू क्वेश्चन नंबर चलू अहाँ सब कतऽ रहियै किसी क्वेश्चन नंबर चलो चलू आ क्वेश्चन नंबर 39 39 भऽ गेल छै ने दिल सब भऽ गेलै ज्योतिश्वरके कीर्ति छै इहो भऽ गेलै ताहिके बाद छै अहाँके कलरवके शब्दार्थ की होइ छै तऽ मधुर शब्द सी 43 नंबर क्वेश्चन नन्दी नन्दीक समृद्धि विशेषता अछि शरद ऋतु वर्षा ऋतु ग्रीष्म ऋतु वसंत ऋतु तऽ 43 के आंसर की बता अहाँके वर्षा ऋतुक 44 नंबर क्वेश्चन आदित्य प्रचंडता ई तऽ भऽ गेलै ने ग्रीष्म ऋतुके यौ दोबारा बोलि देलहुँ चलू कोइ बात नहि परमेश्वर झाके जन्म स्थान अछि परमेश्वर झाके जन्म स्थान बताबैके अछि टेकटारी तरौनी महिषी तऽ की हेतै अहाँके तरौनी क्वेश्चन नंबर अछि 46 सीमंतनीके विद्या अछि उपन्यास एकांकी आख्यायिका तऽ की हेतै सी भऽ जेतै ने क्वेश्चन 47 अछि वेदांत दीपक कृति छनि वेदांत दीपक कृति छै केकर छै भीमनाथ झा दुर्गानाथ झा गंगानाथ झा मंदेश्वर तऽ 47 के बजते अहाँके सी उत्तर भऽ जायत की चलू क्वेश्चन नंबर 48 पर भारत आ चीनक मध्य युद्ध भेल तऽ भारत आ चीन के जे बीच में युद्ध कहिया भेलै रहए 47 में गलत बात नहीं यो 71 में नहीं यो 70 1977 में नहीं यो तो 1962 में हाँ यो तो की बजतै 48 के बी क्वेश्चन नंबर 49 अछि रूना कीर्ति अछि रूना कीर्ति कोन छै एहिमे हर्षनाथ झाक मनमोहन झाक गोविन्द झाक मंतेश्वर झा तऽ 49 के उत्तर की भऽ जेतै अहाँके बी यानी कि मनमोहन झा चलू क्वेश्चन 50 अछि उपकर्म के शब्दार्थ होइत अछि उपकर्म के शब्दार्थ की होइ छै तुच्छ असम्बन्ध योजना उपयुक्त शब्द तऽ उपकर्म के शब्दार्थ होइ छै अहाँके योजना चलू क्वेश्चन नंबर 51 हाथीक दाँत कृतिक विद्या अछि हाथीक दाँत कृतिक विद्या अछि काव्य संग्रह कथा उपन्यास एकांकी तऽ 51 की उत्तर अहाँके डी द राइट आंसर यानी कि एकांकी छै क्वेश्चन 52 अछि प्रबोध नारायण सिंह प्रबोध नारायण सिंह सम्पादित कयलनि कथी केलखिन रहए मिथिला मिहिर मिथिला दर्पण मिथिला दर्शन मिथिला मोद तऽ की बजतै 52 के उत्तर तऽ मिथिला दर्शन यानी C the right answer question 53 अछि थालक आधिक्य होइत अछि यानी कि थाउल जे छै देखैत हेबै थाउल जे छै कोन ऋतुमे सबसँ बेसी भऽ जाइ छै वर्षा ऋतु शरद ऋतु वसंत ऋतु सबके पता है ने वर्षामे नहि होइ छै थाउल कादो तऽ की हेतै वर्षा ऋतु यानी कि 53 के ए राइट आंसर चलू क्वेश्चन नंबर 54 रोना कथामे हवलदार नियुक्ति छला नियुक्त छलाह कतऽ? मणिपुर फ्रंटमे, सिक्किम फ्रंटमे, एहिमे कोनो नहि, तऽ मणिपुर फ्रंटमे, यानी कि 54 के की भऽ जेतै अहाँके C the right answer. Question 55, Chhagan Malji और नेताजी दोनों नक्की कयलक। नक्की मतलब जानै छियै ने, मतलब जे फाइनल, चलू ठीक छै, अहाँसँ डील जकरा कहै छै डील करै लए, डील केनाइ की कहै छै नक्की केनाइ, बुझलहुँ। तऽ छगन मल जे जे सौदामे नक्की कयलनि 4000मे, 6000मे, 7000मे, 8000मे, की तऽ 7000मे, ठीक छै। नक्की मतलब कि डील केलकै रहए कतेकमे, 7000मे। 57, हरिया एकांकी पात्र अछि, हाथी दाँतके, रूनाके, बाबीके, अधोगतिके। हरिया जे छै कोन एकांकी पात्र छियै? तऽ हाथी दाँतके। क्वेश्चन 57 अछि, दुर्गानाथ झाक रचना अछि। दुर्गानाथ झाक रचना कोन छै? मतलब मैथिली साहित्य इतिहास, पुरुषार्थ, गीत पंचाशी, कवित्व सब। दुर्गानाथ झा के रचना कोन छै? मतलब तऽ मैथिली साहित्यक इतिहास। चलू क्वेश्चन नंबर 58, राजकमल चौधरी जन्म भेलनि, बताइए तो फटाफट कमेंट करियौ तो इसका आंसर की हेतै? 1929, 1954, 1958, 1967। तऽ राजकुमार चौधरीके जन्म भेलनि तऽ अहाँके 1929मे, ए आंसर सही। चलू क्वेश्चन 59, राजकुमार चौधरी कृति निर्मोही बालम हमर के विद्या अछि। राजकुमार चौधरीके छै ने कृति निर्मोही बालम हमर के काव्य विद्या की छै बताइयो तऽ? एकांकी, कथा, उपन्यास, काव्य। तऽ अहाँ सब कहबै दूगो सर टिक तऽ मारले छै, मारि दै छै कथा, सहिए छै, कथे छियै, कोइ बात नहि, अहाँ आरके बात कऽ लै छी। चलू क्वेश्चन नंबर 60, टेकना झा काव्य पात्र अछि, बाबी के, रूना के, ललका पाग के, अधोगति के। टेकना झा कथाके पात्र अछि तऽ अहाँके ललका पाग के, कथी के? ललका पाग के। चलू क्वेश्चन नंबर 61 पर, बैजनाथ मल्लिक जन्म भेलनि। बैजनाथ मल्लिक जन्म कतऽ भेलनि यौ? जन्म कतऽ नहि, कहिया भेलनि? 1912मे, 14मे, 20मे, 87मे। तऽ बैजनाथ मल्लिकके जन्म भेलनि अहाँके 1912मे। चलू क्वेश्चन नंबर 62, सुधाके शब्दार्थ होइ छै माटि, वन, उपवन, भूख। सुधाके शब्दार्थ की हेतै अहाँके? भूख, यानी कि डी the right answer. चलू क्वेश्चन नंबर 63 पर, उषा किरण खान कृति हसीना मंजिल के विद्या अछि। उषा किरण खान के जे कृति छै हसीना मंजिल के काव्य विद्या की छै? उपन्यास, नाटक, उपन्यास, नाटक, कथा, काव्य। की बजते अहाँके? उपन्यास। क्वेश्चन 64, पैरूख के शब्द, पैरूख शब्दक अर्थ होइत अछि। पैरूख शब्दक अर्थ होइत अछि शारीरिक बल, आक्रमण, श्रेष्ठ, उपयुक्त सब। की भऽ जेतै अहाँके? सभी ने भऽ जेतै सब, इहो इहो इहो, तऽ एहिके मारि देबै अहाँके डी। तऽ बहुत ही विद्यार्थी कहलक जेना छै ने एओ सही बीओ सही, तऽ एगो कहलकै सर यौ हम की केलियै, जेना सब रहै ने तऽ एगो मारि देतै तऽ सही नहि भऽ गेलै, यानी कि बी घसि देलियै, डी नहि घसलियै। बताउ सब छै तऽ डी नहि घसबै, एगो घसबै, ए घसबै चाहे कोनो घसबै ने तऽ गलती अहाँके भऽ जायत। सब छै तऽ डी मारियौ सभी, एगो मारलासँ नहि हैत, यानी कि अहाँ सोचबै जे हम ए खाली घसि देबै तऽ भऽ गेलै, नहि, एकेगो खाली इएह डी घसै, एना नहि अगर चारू छै तऽ चारूके हम घसि दै छियै, सेहो नहि करबाक अछि। उपयुक्त सभीवलामे डी मारैके छै। क्वेश्चन नंबर 65 अछि, भीमनाथ झाके त्रिधारक विद्या अछि, नाटक, काव्य, एकांकी, उपन्यास। की हेतै? भीमनाथ झाके त्रिधारक विद्या अछि, नाटक, काव्य, एकांकी, उपन्यास। तऽ बचत अहाँके काव्य। क्वेश्चन नंबर 66, मंतेश्वर झा कृति पराजय के कवि अछि। मंतेश्वर झा कृति पराजय का विधा कथी छै? व्यंग, नाटक, एकांकी, कथा। तऽ की छियै मंतेश्वर झा कृति पराजय? नाटक छियै ने, चलो ठीक छै, बहुत बढ़िया, नाटक। 67 नंबर क्वेश्चन, ठठरी के अर्थ की होइ छै? चमड़ी, कंकाल, बगल, महल। ठठरी के मतलब ने खाली कहै छै ए शरीर में तोरा खाली ठठरिए बचल छौ, खाली हड्डिए बचल छौ, कंकाल, मांस तऽ छितही ने शरीर में, खाया नहि छै रे। की हेतै अहाँके? कंकाल भऽ जेतै। की हेतै? कंकाल। चलू क्वेश्चन नंबर 68, भीमनाथ झा मिथिला मिहिर के उप सम्पादक छलाह, कहिया से कहिया धरि? भीमनाथ झा मिथिला मिहिर उप सम्पादक छलाह, तऽ अहाँके ऑप्शन छै 1973 से 1982, बस इएह भऽ जेतै, इहे भऽ जेतै, ठीक छै। चलू क्वेश्चन नंबर 69, तऽ परिष्कृतके शब्दार्थ की होइ छै? साज सज्जा, संस्कार, सफाइ, एहिमे सँ सब। प्रसादी खै। ले, क्वेश्चन नंबर 69 के रहे परिष्कार। परिष्कार के शब्दार्थ अछि, तमे की हेतै? सब भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 70 अछि, अगरतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु कविताक पंक्ति अछि। अगरतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु कविताक पंक्ति अछि तऽ अहाँके मार्कंडे प्रवासी के। 70 के D the right answer. Question 71 अछि, छवि के शब्दार्थ की होइ छै? छवि के शब्दार्थ की होइ छै? बताइए, फटाफट कमेंट करू। तऽ एहिके आंसर की हैत अहाँके? छवि के शब्दार्थ तेज, रक्षा, जगत, शोभा। की हेतै? छवि यानी कि शोभा। 72 नंबर, भुवने अक्षय यत भारती वाणी ताकर सार सार पर सजय बांधल गीत कतहु परिमाणी पदक पाँति अछि। तऽ कतक छै? तऽ अहाँके विद्यापति वन्दनाके। 73, सात समुन्दर पारक विद्या अछि। उपन्यास, कथा, यता यात्रा, स्मरण, एकांकी। तऽ 73 के द राइट आंसर अहाँके की भऽ जेतै? सी भऽ जायत। की हेतै? सी। चलू, क्वेश्चन नंबर 74, क्रिसमसक अंतिम दिन यदि बर्फ खसैत छैक तऽ ओकरा कहल जाइत अछि। की कहल जाइ छै? बताउ। अहाँके हम लगोते क्वेश्चन महामैराथन में करबेने छी। व्हाइट क्रिसमस, ब्लैक क्रिसमस तऽ जानते छियै ने? यानी कि व्हाइट क्रिसमस कहल जाइ छै कथी? यानी क्रिसमस के दिन जे बर्फ खसै छै ने, तऽ ओकरा कहल जाइ छै यानी कि उज्जर क्रिसमस, यानी कि व्हाइट क्रिसमस। क्वेश्चन नंबर 75, यानी कि 75 अछि, अवसत्र शब्दक अर्थ की होइ छै? उदास, प्रसन्न, अकाल, सकाल। की हेतै? उदास भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 76 अछि, पाठ्य पुस्तक मे गौरीकांत चौधरीकांत के रचना विद्या अछि। काव्य, कथा, उपन्यास, नाटक। तऽ 76 उत्तर की भऽ जेतै अहाँके? काव्य भऽ जेतै। चलू, क्वेश्चन नंबर 77 अछि, स्मृति कर्ण रचना अछि। भुवनेश्वर सिंह भुवन के, उपेंद्र ठाकुर मोहन के, मनमोहन झा के, गंगानंदन सिंह के। 77 उत्तर की भऽ जेतै अहाँके? की भऽ जेतै, बतैयौ। तऽ भुवनेश्वर सिंह भुवन के। चलू, बहुत बढ़िया। अहाँ सब तऽ अहाँके अच्छा अच्छा जवाब दऽ रहल छी। बढ़िआँसँ अहाँ सबके तैयारी भेल हन। बहुत बढ़िया, अच्छा नंबर आयत पक्का, अच्छा नंबर। हँ, जते बच्चा सब जुड़ल छी, सबके 80 प्लस, किनको 90 प्लस, 90 जरूर आयत। ठीक छै, खाली अहाँ सब आओर मेहनत कनि कऽ दियौ जे बचल छै बस सुबह तक। मनबोधक कृति बाल लीला गृहीत अछि। कृष्ण जन्मसँ, कुसुम वन्दनासँ, विद्यापति वन्दनासँ, एहिमे सँ कोनो नहि गृहीत। कृष्ण जन्मसँ। क्वेश्चन 79 अछि, सीमंतनीक रचनाकार छथि। मनमोहन झा, राजकमल चौधरी, भाग्यनारायण झा, परमेश्वर झा। तऽ परमेश्वर झा। देखियौ, बहुत बच्चा कमेंट छै, सर लेटर जे छै, लेटरके वीडियो बना दियौ। देखियौ, लेटरके वीडियो हम बनेने छी बहुत संक्षेपमे। अहाँ सब 5 मिनटके वीडियो छै, जाकऽ प्ले लिस्ट या खोजि कऽ मैथिलीके बस हमही बतेने छियै। देखियौ अहाँ सब बढ़िआँसँ, मैथिली यानी कि लेटर, संक्षेपण केनाइ, निबन्ध, सब किछु बतेने छियै। ठीक छै। क्वेश्चन 79, सीमंतन रचनाकार भऽ गेलै ने यौ? परमेश्वर झा। चलू, question 79, doctor sir C V रमणक Nobel पुरस्कार प्राप्त भेलनि कहिया? 1930, 41, 61, 60, 80। दैयौ, बताइयो, बताइयो, फटाफट कमेंट करू। यानी कि डॉक्टर सर सी वी रमन के नोबेल पुरस्कार कहिया भेटलै रहए? बताइयो, कहिया? ऑप्शन यऽ ने अहाँके सामनेमे। 1930 कोन विषय पर जानै छियै? 1930मे भौतिकी विषय पर। भौतिकीके नोबेल पुरस्कार सर चंद्रशेखर वेंकट रमन के भेटल छल ने। चलू, क्वेश्चन चलू, कतऽ जेबै? 81। चलू, 81 पर, पंडित गोविंद झा के साहित्य अकादमी पुरस्कार के भेटले रहे? 1988, 1993, 1999। तऽ 1993। चलू, क्वेश्चन नंबर 82, नख दर्पण रचनाकार छथि। गोविंद दास, गोविंद झा, मंतेश्वर झा, भीमनाथ झा। तऽ की भऽ जेतै 82 के? तऽ गोविंद झा। चलू, क्वेश्चन नंबर 83, प्रतिनिधि कृति अछि। ललितक, मनबोधक, लालदासक, सोमदेवक। रहे सब सुरक्षित अपने डिवाइस को बांटने के संग सुरक्षित करने के लिए CRT Bharat सरकार के। तऽ की भऽ जेतै अहाँके 83 के? ललितक। क्वेश्चन 84, ललितक कृति पृथ्वीपुत्र के विद्या अछि, काव्य विद्या अछि, काव्य, उपन्यास, नाटक, कथा। की हेतै? ललितक कृति पृथ्वीपुत्र के विद्या अछि, काव्य विद्या, तऽ उपन्यास। क्वेश्चन 85, सोमदेव के मूल नाम की छै? बतैयौ तऽ। गौरी, गौरीशंकर प्रसाद, गौरीकांत, मायानंद मिश्र, हर्षनाथ झा। की हेतै? सोमदेव के मूल नाम छै अहाँ गौरीशंकर प्रसाद। की हेतै? गौरीशंकर प्रसाद। 85 के A the right answer. Question number 86, Somdev के साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि कहिया? 1934 में, 1970 में, 2001 में, 2002 में। सोमदेव के साहित्य अकादमी पुरस्कार भेटलै कहिया? 2002 में। क्वेश्चन नंबर 87 अछि, उपेंद्र ठाकुर मोहन के कृति अछि फूल डाली, बाजी उठल मुरली, इतिश्री, उपयुक्त सभी। तऽ उपेंद्र ठाकुर मोहन के कृति छै अहाँके फूल डाली। कोन डाली? फूल डाली। क्वेश्चन नंबर अहाँके 88, खग शब्द के अर्थ की होइ छै? खग के गाय, बकरी, बरद, चिड़िया। तऽ खग के अर्थ होइ छै अहाँके चिड़िया। की होइ छै? चिड़िया। ठीक ने? क्वेश्चन 89 अछि, प्रभास कुमार चौधरी के जन्म भेलनि। प्रभास कुमार चौधरी के जन्म कतऽ भेलनि? 1931 में, 1941 में, 1951 में। कहिया भेलै? प्रभास कुमार चौधरी के जन्म भेलै 1941 में। चलो क्वेश्चन नंबर 90, प्रभास कुमार चौधरी कृति हमरा लग रहब के विद्या अछि, उपन्यास, काव्य, कथा, नाटक। तऽ 90 के उत्तर भऽ जेतै अहाँके उपन्यास, यानी कि प्रभास कुमार चौधरी कृति हमरा लग रहब के काव्य विद्या अछि अहाँके उपन्यास। क्वेश्चन नंबर 91 अछि, शतदल कृति अछि मायानंद मिश्र के, काशीकांत मिश्र मधुप के, दुर्गानाथ झा श्रेष्ठ के, राज कमल चौधरी के। तऽ काशीकांत मिश्र मधुप के, B the right answer. Question number 92 अछि, ध्रुव अभिमन्यु रचनाकार छनि मधुपक, किरण के, भुवन के, सोमदेव के, यानी कि किरण के। चलू क्वेश्चन 93 पर, चंद्रबिंदु रचना छथि, फटाफट बताउ ककर छियै, किनकर छियै चंद्रबिंदु रचना? काशीकांत मिश्र मधुप के, मायानंद मिश्र के, सोमदेव के, लालदास के। तऽ सब जानै छी केकर छियै, तऽ मायानंद मिश्र के, यानी कि B the right answer. Question number 94, ओहिसँ पहिले 87 के थोड़ा कनि देख लियौ। उपेंद्र ठाकुर मोहन कीर्ति की छै? फूल डाली, बाजी उठल मुरली, इतिश्रे। 87 के अहाँके डी, यानी कि सब भऽ जायत। ठीक छै, क्वेश्चन नंबर, चलू क्वेश्चन नंबर चंद्रबिंदु रचनाकार छथि, तऽ मायानंद मिश्र भऽ गेलै। क्वेश्चन 94 रहै छै, सुरेखा रागिनीमे सम्बन्ध छल संगीत, अच्छा, संगीक, सहकर्मीक, बहिनक, पड़ोसिनक। तऽ 94 के भऽ जेतै अहाँके आंसर सी भऽ जेतै। कथीके? सुरेखा और रागिनी के रहै? दुनू आपसमे बहिन रहै ने? के रहै? बहिन रहै। बढ़िआँ से याद कम। क्वेश्चन नंबर 95, ओवरलोड कथाक पात्र दीनानाथ के पत्नी के नाम की छलै रहै यौ? ओवरलोड कथा जे पात्र नहि रहै दीनानाथ, दीनानाथ याद यऽ ने, ओकर पत्नी के नाम की रहै कन? रागनी, रूना, बिजली देवी, शीला देवी। की रहै? तऽ शीला रहै। की रहै? शीला रहै। की रहै? शीला। 95 की बजते आंसर सी। तऽ अहाँ सबके एखन तक ई वीडियो पसन्द भेल तऽ एते जुड़ल छी मुदा लाइक नहि कऽ रहल छी, लाइक करू आओर चैनल पर पहली बार जुड़लहुँ, चैनलके सब्सक्राइब करू। की किछु हटि जायत की? अहाँ सब कहै छी तऽ बार बार मगर सुनै नहि छियै। मिसेज खन्ना आ रागिनी के छथिन। मिसेज खन्ना रागिनी के छलै रहै? माय, सहकर्मी, बहिन, सहेली। के रहै? तऽ सहकर्मी रहै। के रहै? सहकर्मी। चलू question number 97, doctor sir C V रमणक पिताके नाम की छलै रहै? जगदीश अय्यर, चंद्रशेखर अय्यर, राजशेखर अय्यर, एहिमे कोनो नहि। तऽ डॉक्टर सर सी वी रमणक पिताके नाम रहै अहाँके चंद्रशेखर अय्यर, चंद्रशेखर अय्यर। क्वेश्चन 98, 98 अछि, डॉक्टर रमन के ब्रिटेन रॉयल सोसाइटी फेलो निर्वाचित भेला कहिया भेला? 1924 में, 1934 में, 1924 ने पहिला ऑप्शन, दोसर की छै 1934, तेसर की अछि 1944, डी अछि अहाँके, डी छै अहाँके 1954। मुदा अहाँके बताबैके अछि डॉक्टर रमन की ब्रिटेन रॉयल सोसाइटी फेलो निर्वाचित भेला तऽ 1924 में। 99 नंबर क्वेश्चन, मैथिली महासभाके स्थापन भेल 1900 ईस्वीमे, 1910 में, 1920 में, 1990 में। मैथिली महासभाके स्थापना कहिया भेल? बताउ फटाफट। VVI question, VVI तऽ ओना अधिकतर छै, बताइयो। 1910। चलू क्वेश्चन नंबर 100 छै, विन्ध्यनाथ झा गंगानाथ झा के संबंध छलै रहै। विन्ध्यनाथ झा आओर गंगानाथ झामे दुनूमे केहन संबंध छलै रहै? पिताक, पुत्रक, संगीक, भायक। तऽ केहन रहै? भायक। देखियौ, वीडियो थोड़ा लम्बा भऽ जेतै, एहिके लऽ कऽ छै ने 200 के जे जे छै महामैराथन, एहिके हम दूगो भागमे कऽ दै छी। ठीक छै, पार्ट 2, ई पार्ट 1 अछि। ठीक छै, आओर यानी कि नेक्स्ट पार्ट जे छै अहाँके कुछ देरमे नेक्स्ट पार्टो सेहो आबि जेतै, यानी कि पार्ट एहिमे 100 आओर पार्ट 2 मे भी 100 क्वेश्चन। ठीक छै, तऽ एहि लऽ कऽ वीडियोके एतहि रोकि दै छी। नेक्स्ट चैप्टर यानी कि इएहके 101 से लऽ कऽ 200 तक हम करायब। ठीक छै, चलू फटाफट अहाँ सब की करू, वीडियोके लाइक करू आओर मित्र सब दोस्त सबमे शेयर कऽ दियौ। चलू वीडियो कतऽ हम समाप्त कर रहल छी। जय हिंद, जय Bharat. Next chapter coming soon.